नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। आइ फेर अद्भुत मिथिला चैनल में अपने सबके स्वागत करै छी। विचारनामा के एहि कड़ी में हम आइ लऽ के आयल छी एकटा नव प्रोड्यूसर, जिनकर मिथिला मैथिली प्रेम देख कऽ हम सही में मंत्रमुग्ध भऽ गेलहुँ। नाम छियनि हुनकर अमित झा और मुंबई में रहै छथिन और बहुत जल्द अपने सबके सामने एकटा बहुत सुंदर लागल प्रीत अहाँ से पिक्चर के जे प्रोड्यूस केलखिन और ओ लऽ कऽ आबि रहल छथिन। अपने सबके मन खुश भऽ जायत, गदगद भऽ जायत। चूंकि मैथिली पिक्चर में खास कए कऽ अपना सबके सबके एकटा शिकायत रहैया जे क्वालिटी लागै छै जेना विवाह उपनयन के सीडी देख रहल छी। तऽ आउ हम चलै छी, विशेष हम की कहे कहब और हम चलै छी सीधे अमित झा जी संग और हुनके संग अहाँ सबके परिचय करवाबै छी। अमित भाई, अपने दिल्ली एलहुँ, दिल्ली में अपने स्वागत और संगे हमरा लेल अद्भुत मिथिला के लेल और विचारनामा के लेल अपने समय देलियै, ताहि के लेल बहुत बहुत अपने धन्यवाद, स्वागत अछि। धन्यवाद विकास जी, बहुत नीक लागल अपने लोग के हमरा सबके दिल्ली बजेलियै और चूंकि एकटा प्रोग्राम एहन छलैया जे मिथिला मैथिली के प्रोग्राम छलैया, ओ प्रोग्राम में हमसब एलियै, अपना आपके गौरवान्वित महसूस कऽ रहल छी हमसब। सबसँ पहिल तऽ अपने जे छै से एकटा प्रोड्यूसर लागल प्रीत अहाँ से ओकर जे छै से अपने प्रोड्यूस के लिए, ताहि के लेल अखने सबसँ पहिले अपने के शुभकामना दऽ दी जे भगवान करे, भगवती करे जे पिक्चर बहुत एकदम सफल हुए। जे चूंकि जे हिसाब से हम पिक्चर देखलहुँ, बहुत प्रशंसा हम कऽ रहल छी और सब गोटा के कहै छी जे अहूँ सब सब जरूर देखू। हम क्लिप आगू जे छै से एहिमे चला देब, वीडियो में अहाँ जे देख लेब और संयोग से जे छै से किछु दिन में जे छै से क्लिप अहाँके सार्वजनिक रूप से सेहो सबके सामना में आबि जायत। हम अनुरोध करब, अहूँ से करब, सब गोटा से करबै जे मतलब अहूँ सब सब गोटा देखबै, व्हाट्सएप पर सेहो अवेलेबल भऽ जायत, बहुत जल्दी सोशल मीडिया पर आबि जायत। सबसे पहिले तऽ एकदम संक्षिप्त परिचय जे मिथिला के, चूंकि अपने मैथिल छी तऽ ई हमरा सब सभक लेल गर्व के विषय अछि, तऽ अपने एकटा संक्षिप्त परिचय जे कतऽ से बिलोंग करै छी और केना जे छै से एहिमे शुरुआत अपने जे छै से कतऽ से भेल। जी बिल्कुल, सबसे पहिले तऽ धन्यवाद अहाँके ऑडियंस के हम करऽ चाहै छी और धन्यवाद अपने के जे ई साक्षात्कार अपने हमरा से कऽ रहल छी। हम बेनीपट्टी लग एकटा गाम छी सरिसब। जी जी। मूल रूप से हम सरिसब के छी। हमर फादर श्री ललित मोहन झा मुंबई में छथि और बाय बॉर्न हमहूँ अपना आपके कहि सकै छी जे हम मुंबई के छी, ठीक छै। लेकिन चूंकि कतौ ने कतौ रूट जे हमर सबके छै से मिथिला से कनेक्टेड छै, तऽ ओहि दुआरे हम पूर्ण रूप से मैथिल छी। मुंबई में रहबाक बावजूद, कॉन्वेंट स्कूल में पढ़बाक बावजूद, पुणे कॉलेज ऑफ इंजीनियरिंग से इंजीनियरिंग करबाक बावजूद हमसब अपन भाषा नहि छोड़लहुँ। आइ हम चूंकि हमसब घर में सेहो माहौल रहल जे पारिवारिक माहौल एहन रहलै जे मम्मी पापा आर हमसब दू भाई छलहुँ हेँ, तऽ मैथिलीए में हमसब सारा वार्तालाप होइ छलैया। एहि क्रम में फेर चूंकि मुंबई कॉस्मोपॉलिटन सिटी छै तऽ बहुत सारा भाषा के हमरा जानकारी सेहो ये। बहुत बढ़िया मैथिली बजै छी, हिंदी बजै छी, इंग्लिश बजै छी, गुजराती बजै छी, तऽ ई सब के बावजूद एकटा भाषा के सेहो प्रेम रहे। अपने बाय प्रोफेशन अखन चर्चो के लिए अपने पुणे कॉलेज में इंजीनियरिंग कॉलेज से जे छै से अपने जे छै से इंजीनियरिंग केने छियै, तऽ अखन बाय प्रोफेशन जे छै से अपने कतौ कार्यरत छियै अपने? बिल्कुल, हम बीटेक केने छियै और ओहिके बाद हम किछु वर्ष, 3-4 वर्ष जी, जी। से सर्विस में रहिए। जी, जी। एकटा बड़का मल्टीनेशनल कंपनी लेल काज केलिए और ओहिके बाद 4-5 वर्ष नौकरी केला के बाद हम खुद के व्यवसाय शुरू केलिए और हम डिजिटल टेक्सटाइल में के बिजनेस में हम छी और जे काफी बढ़िया तरीका से ओकरा हम लगभग 8-10 साल से हम निभा रहल छी। हम खुद के प्रोफेशन में छी, खुद के बिजनेस में छी। तऽ आब ई जे कहल जाय, चूंकि एजुकेशन हमर अइ बीटेक के, तऽ इंजीनियर तऽ छियै, लेकिन आब केकरो लेल काज नहि करै छी, स्वतः के लेल काज कऽ रहल छी। जी। बहुत सुंदर। एंटरप्रेन्योर छी। जी। और एहिके लेल तऽ अहाँके शुभकामना जे ई जे छै से पूरा फुल फ्लेज अहाँके जे छै से बिजनेसमैन के एकटा तमगा जे छै से लटका और बहुत बढ़िया वाला तमगा लटका, इंटरप्रेन्योरशिप जे छै से अहाँ बाहर निकलि जाय। अपने के मिथिला चूंकि लागल प्रीत अहाँ से हम देखलहुँ, देखिए जतेक हम प्रशंसा पहिलेयो केलहुँ और जतेक प्रशंसा करी कम अछि। ई फिल्म के केना अपने के जे छै से, चूंकि हम कनि एक रति हतप्रभ छी एहि बात सबसँ, पॉजिटिव हतप्रभ जैसे कि छै जे अपने के सब किछु जहन मुंबई भेलै सब किछु और एकटा इंजीनियर बाय प्रोफेशनो, तखन ई मैथिली और मिथिला के प्रति एते समर्पण, एते बढ़िया जे छै से अपने बहुत बढ़िया एकटा जे पैसा लगेनाइ कही छै। नॉर्मली मैथिली पिक्चर में एते पाइ नहि लगायल जाइ छै, एकटा कॉमर्शियल पर्पज से जे छै से अभिराज झा जी के संग में निर्देशन में जे छै से अपने शुरू केलिए, से एकर इंस्पिरेशन कतऽ से अपने के भेटलै, केना एहिमे एलियै? एगो देखियौ, इंस्पिरेशन एना भेटलै सर जे हम बेसिकली मुंबई में जते सामाजिक संस्था छै जे मिथिला और मैथिली से जुड़ल छै, सबठमन अपन एनाइ गेनाइ रहलै, सबठमन एनाइ गेनाइ रहलै। तऽ ओहिमे चूँकि कनिक म्यूजिक से हमरा काफी लगाव है, तऽ बढ़िया बढ़िया म्यूजिक और खास कर के जेना अवराज जी के अपने जिक्र के लिए, हमर सबके डायरेक्टर साहब छथि और एना कहल जाओ जे फिल्म के सर्वे सब, आ चूँकि राइटरो उएह छथिन, डायरेक्टरो उएह छथिन, लिरिक्सो उएह लिखने छथिन, हुनकर गायकी से, हुनकर लेखनी से हम बहुत प्रभावित छी। और अच्छा, लेखनी में हमर कहके मतलब ई है जे जे लिरिक्स लिखे छलखिन हेँ, ओकरा से हम बहुत प्रभावित होइ छलहुँ। तऽ चूँकि अवराज जी के लगभग 10-15 साल से हम जनै छियनि, तऽ बीच में एहन एकटा क्रम बनलै जे अवराज जी एनाहिए एक दिन हमसब, हम अपन ऑफिस में रहौं, अवराज जी के फोन एलनि जे सर, हम ऑफिस में अबै छी अहाँके और किछु अपना सबके डिस्कशन करऽ के मैथिली फिल्म के लेल। आ हम सर देखिए जे जे एना होइ जे और एकटा अपनो मन में एकटा ई भावना छला जे मैथिली फिल्म इंडस्ट्री एकटा इंडस्ट्री, चूंकि हम अपना व्यवसाय में जेना एकटा खुद स्वतः एकटा निर्माण कऽ कऽ एकटा इंडस्ट्री क्रिएट केलहुँ, तेना एकटा मन में ई जिज्ञासा छला जे मैथिलियो फिल्म इंडस्ट्री एकटा साफ सुथरा इंडस्ट्री होय। और चूंकि हमर सबके भाषा एते समृद्ध है, हमर सबके कल्चर, हमर सबके संस्कृति एते समृद्ध है जे ओहि हिसाब से अपना छला जे फिल्मो एकटा industry, as a industry Maithili film एकटा क्रिएट होय। ताहिमे अवराज जी से काफी बेर हमरा सबके डिस्कशन भेल, तऽ एकटा नहीं out and out entertainment and commercial story लऽ कऽ ई हमरा लग एला, तऽ हम कहलियनि जे चलू भाई साहब, एक बेर एहिमे किछु करबाक चाही, किछु इन्वेस्ट करबाक चाही। चूँकि बिजनेस करै छी, व्यावसायिक आदमी छी, व्यापारी छी, तऽ इन्वेस्टमेंट करनाइ हमर एकटा शौक है। तऽ हम कहलियै जे एहि इन्वेस्टमेंट से मानि लिअ एकटा अगर इंडस्ट्री क्रिएट होइ छै। एक रति इंटरप्ट करै छी। जी। अहाँ व्यापारिक व्यवसायी सब किछु ठीक छै जी, लेकिन मैथिली पिक्चर में हमरा नहीं लागैया जी। जे एक दूटा के एक्सेप्शनल अगर छोड़ि दी जी। तऽ मैथिली में पैसा लगेनाइ जे छै से कतौ से व्यापार के जे छै से श्रेणी में राखल जाय, एहि दुआरे जी। जे ककरो रिटर्न जे छै से ओहि हिसाब से नहि भेटै छै। अगर एतेक अहाँ शॉर्ट फिल्म में, तेलुगु में, मराठी में, चूंकि अपने मराठी से छियै ताहि दुआरे मराठियो कहै छी, मराठी में, हिंदीए में शॉर्ट फिल्म में अगर कतौ दोसर ठाम लगैबतियै तऽ नहि किछु तऽ यूट्यूबे अहाँके एतेक पाइ दऽ दैत, लेकिन मैथिली में हमरा नहि लागैया जे अपने के तखन एतेक कहीं ना कहीं हमरा जे छै से किछु और अपने के समर्पण के प्रति हमर क्वेश्चन से छल। जी जी बिल्कुल, हम अपने के बात से अपने एकदम 100% दुरुस्त बात केलहुँ हेँ जे सही में मैथिली फिल्म इंडस्ट्री से it's very early कि हम ओकरा से किछु, ओहि इंडस्ट्री से किछु हम लिए। बहुत दुरुस्त बात अपने कहलियै। लेकिन की होइ छै सर जे एक गोटा के केकरो आगा आबऽ पड़तै आ ओकरा देख कऽ जहन अहाँके विजन ई अइ ने जे हमरा एकरा इंडस्ट्री स्थापित करऽ के, तऽ एक गोटा के केकरो आगा आबऽ पड़तै। और ओ आदमी मानि लिअ आइ हमरा देख कऽ अगर हमरा से 2 और 3 4 आदमी प्रभावित होइ छथि आ ओहो एहि व्यवसाय मे अबै छथिन सर, तऽ हम मानबै जे कतौ ने कतौ हम अपन कामयाबी एकरा देख रहल छियै। हर चीज विकास जी पाइए कमेनाइ नहि होइ छै। पाइ चूँकि अपने हो मीडिया लाइन से जुड़ल छी, हमसब बिजनेस कर रहल छी, पाइ कमाए रहल छी और अपने लोकनि के आशीर्वाद से, बहिन जानकी के आशीर्वाद से कमेबे करबै, एहिमे कोनो दिक्कत नहि छै, ओ हेबे करतै, चूँकि हौसला बुलंद छै। तऽ मानि लिअ जे इंडस्ट्री क्रिएट करऽ के लेल हमसब जे पथ पर चलल यऽ, एकटा बंजर जमीन पर हमसब चलल यऽ, तऽ मानि लिअ आइ ई हिसाब से एकटा माहौल क्रिएट केनाइ, एकटा फिल्म बनेनाइ और ओ फिल्म बनेलियै, एकटा उम्दा फिल्म बनेलियै। सबसे देखियौ बढ़िया चीज की होइ छै, अपने कहलियै बहुत नीक अपने के बात हमरा लागल है जे अते दिन मैथिली फिल्म किछु अंतराल के बाद एखन जेना 10-15 साल फेर एकटा गैप भऽ गेल छलैया, ओहि गैप के बाद चूंकि सस्ता जिंदगी महग सिनूर के बाद से एक दूटा फिल्म एलै, लेकिन ओ फेर गैप गैप नहि एलै, तऽ एकटा ओ माहौल जे छै ने कमबैक नहि भऽ गेलै। तऽ एहन एकटा एखन माहौल एहन बनलै। अच्छा, एहि बीच में जते फिल्म एलै से हम ई नहि कहब और हम केकरो पर आरोप प्रत्यारोप नहि लगायब, ई नहि हम सेहो नहि कहि सकै छी, कियाकि हर प्रोड्यूसर हर डायरेक्टर टेक्निकली फिट काज करै छै, तऽ ओहो सब नीक काज केला। आ हम सब ओहिमे ई जोड़ि देलियै सर, जेना आइ अहाँ कोनो फिल्म देखऽ जेबै तऽ ओकर कैमरा क्वालिटी फलना चिलना जे एकटा होइ छै, कियाकि फिल्म मेकिंग जे छै ने ओहो एकटा प्रोटोकॉल छै, तऽ ओ प्रोटोकॉल के तहत कोन कैमरा यूज कयल जाय, ई सब चीज से एकटा बढ़िया फिल्म बनाबऽ के कोशिश केलिए और जाहिमे 100% सहयोग आदरणीय श्री अभिराज झा जी के रहलनि। और चूंकि ओ टेक्निकली एते एडवांस छथिन, अपने सब चाहे मैथिली फिल्म के अगर जिक्र हेतै, ओकर इतिहास के जिक्र हेतै और ई 20 साल के बीच के अगर जिक्र हेतै तऽ हमरा बुझाइ छै मैक्सिमम गाना होय या फिल्म में स्क्रिप्ट होय या स्टोरी होय या एज एन एक्टर अभिराज जी होथिन, बिल्कुल हर चीज में हुनकर एकटा छाप छनि। तऽ ओहि दुआरे चूँकि ई छथिन साथमे, तऽ हमसब कोशिश केलियै एकटा बढ़िया टेक्निकल फिल्म। अपने के अखन एकटा लाइन अपने कहलियै, ओहिसँ हमरा एकटा जे जिज्ञासा आओर बढ़ि गेल जे अपने के जे प्रयास अछि, जी हमरा समझ में जतेक आबि रहल अछि, हमरा बुझना में ई अपने कोशिश कऽ रहल छी जे कि एहिके लेल अपने के नहि लागैया जे मैथिली के एकटा जे छै एसोसिएशन बनबाक चाही, मैथिली पिक्चर के, मैथिली मूवी के? चूंकि हर जगह के बॉलीवुड, टॉलीवुड, मॉलीवुड सब किछु छै, लेकिन मैथिली के अखन तक एहन तरह के कोनो बोर्ड नहि लागल छै। तऽ lack of association, lack of हमर अहाँके इंटेलिजेंसी जे अछि एहि फील्ड में से नहि अछि, तऽ की तहू पर कोनो काज कऽ रहल छी अपने सब? देखियौ, एखन अपने अगर कही तऽ तत्कालीन तऽ एहि पर हम बिल्कुल काज नहि कऽ रहल छी, लेकिन अहाँसँ एकदम पूर्ण रूप से सहमत छी जे एकरो एकटा एसोसिएशन बनबाक चाही। कियाकि कखनो अगर मानि लिअ, जेना अपने कहलियै, मैथिली फिल्म के एसोसिएशन बनतै तऽ ओहि के तहत जे छै ने से काफी रूल्स सब, रेगुलेशन सब बनै छै, जाहिमे हमसब ओकरा नीक जकाँ ओकरा उभारि सकिए और बढ़िया से बढ़िया मैथिली सिनेमा। बिल्कुल, एकटा एकटा कमर्शियल पिक्चर के लेल एकटा बढ़िया एकटा प्लेटफॉर्म दै के लेल एसोसिएशन जरूरी जरूरी छै, बिल्कुल। और एसोसिएशन के अंदर में तखन जाबत तक ओकर एकटा प्रोटोकॉल नहि हेतै, ताबत तक जे छै से पिक्चर के क्वालिटी नहि हेतै, फिल्म के क्वालिटी नहि हेतै, ताबत तक जे छै से अहाँके जे ई इंडस्ट्री अछि से नहि सुधरि सकैया। ताहिके लेल चलू, अहाँके जे ई प्रयास अछि और अपने सनक अगर दू चारिटा प्रोड्यूसर और अगर जे छै से मैथिली पिक्चर के भेट जेतै, मैथिली फिल्म सिनेमा के अगर भेट गेलै, तऽ वास्तव में मैथिली फिल्म सिनेमा के इंडस्ट्री जे छै ओकर भविष्य उज्जवल छै। ताहिके लेल तऽ एकटा अलग से बड़का टा के शुभकामना। और आगू बढ़ै छी। लागल प्रीत अहाँ से हम ट्रेलर देखलहुँ, बहुत प्रभावित भेलहुँ। किछु बतायल जाय जे एकर स्क्रिप्ट के कतऽ से एलै और केना ई जे छै से पिक्चर के शुरुआत केना भेलै? जी, जेनाकि अपने के कहलहुँ जे एक दिन एनाही अभिराज जी हमरा ऑफिस पर एलखिन और कहलखिन जे सर, एकटा बहुत बढ़िया कमर्शियल स्क्रिप्ट है अपना लग, स्टोरी है अपना लग, जाहि पर अपने सब काज कयल जाय। तऽ चूँकि एकर पृष्ठभूमि एहन रहै, फिल्म के पृष्ठभूमि एहन रहै जे एहिमे एक्शन सेहो रहै, रोमांस सेहो रहै, एकटा पारिवारिक रूपसँ से एकटा बढ़िया स्टोरी के निर्माण कयल गेल रहै। किछु म्यूजिकल म्यूजिक के गुण सेहो ये, संगीत के गुण सेहो ये, तऽ एहिमे सर के गानो सब जे जते छनि तऽ गानो हमरा सबके गुनगुना कऽ सुनेला। आ सच पूछू तऽ मैथिली फिल्म के इतिहास में बहुत सारा फिल्म एलैया, बहुत नीक नीक गीत एलैया। और जेनाकि विकास भाई, अपने के कही जे अपनो के किछु गाना सब हम शेयर केने छी और निश्चित रूप से हमरा एना बुझा रहल जे गाना सब बहुत कर्णप्रिय छै। तऽ ई गाना सब तते नीक लागल ने और सर के स्टोरी, स्टोरी में पकड़ जे ऑडियंस के अते बैलेंस कऽ के चलि रहल छै जे हमसब जहन स्क्रिप्ट पढ़लियै तऽ हमरा सबके बुझायल जे नहि, एहिमे कतौ केओ नहि बोर भऽ रहल छै। कियाकि हमसब स्क्रिप्ट जे होइ छै, बेसिकली की होइ छै, बाउंड स्क्रिप्ट एना होइ छै ने जे एकटा एक्टर के सुनायल जाइ छै या मानि प्रोड्यूसर के सुनायल जाइ छै। तऽ हमसब एना नहि रखलियै। हम कहलियै, हम तऽ प्रोड्यूसर रहबे करब, किछु जे हमर तीन चारिटा कलीग रहनि हुनको हम बजेलियै। हम कहलियै, अहूँ सब सुनू, एज एन ऑडियंस अपने कहियौ जे केहन अहाँके लागि रहल है। तऽ सब कहला, नहि नहि, बहुत बहुत बढ़िया अहाँके स्क्रिप्ट है, बहुत बढ़िया अहाँके स्टोरी है। तऽ एहि पर फेर काज शुरू भेलै और तते नीक गाना सब हमरा सबके लागल। हम कहलियै, सर, पहिले गाना रिकॉर्डिंग करू और ओहिके बाद शूटिंग तऽ करहे के छै। और एहि क्रम में फेर एकटा इतिहास बनि गेलै सर। भाई, अहाँ गाना के जिक्र केलहुँ जी, हमरा साथ जे छै से शेयर केलहुँ और हम तऽ एकदम बहुत बढ़िया जे छै से मन जे कहै छै झूमनाइ, हृदय से प्रसन्न भेनाइ। वास्तव में जे छै से गाना सुनि कऽ हमर एक दूटा गाना फेवरेटो भऽ गेल, जाहिमे एकटा जे छै से साधना जी एकटा जे छै गाना गेने छथिन, एकटा ओ गाना अछि, एकटा जे छै एकटा जान रे वाला गाना अछि, ओ बहुत बहुत बढ़िया, ओ तऽ हमर एकदम फेवरेट गाना भऽ गेल यऽ। अपने सब सेहो जे छै से बस दू दू लाइन के जे छै से आनंद लिअ और बाकी फेर जे छै से हम कंटिन्यू करै छी। देखलहुँ अहाँके जहिया सो, देखलहुँ अहाँके जहिया सो, किछु नीक नहि लगैया ये। ये देखलहुँ अहाँके जहिया सो किछु नीक नहि लगैए ये। दिल जीती ई कहैए, दिल जीती ई कहैए, अहाँ बिन नहि जी सकैए ये। देखलहुँ अहाँके जहिया सँ, किछु नीक ने लगैए यौ। दिल जीती ई कहैए, दिल जीती ई कहैए, अहाँ बिन नहि जी सकैए यौ। हमरा मोन के आंगन में वो फूल छी बनल, देखी अहीं कमानी। अहाँ जिंदगी हमर छी, अहाँ जिंदगी हमर छी, ई बात मान रे। जान रे, जान रे, जान रे, जान रे, जान रे, जान रे। जान रे, जान रे, जान रे। सुनियो हवा कहे छे कन लग में त आबू। देखियो कली फुलैले कि बात से बाजू। ओ सुनियो हवा कहे छे कन लग में त आबू। देखियो कली फुलैले कि बात से बाजू। आही हमर छी दुनिया, आही हमर छी दुनिया, ई बात मान रे। हाय जान रे, जान रे, जान रे। जखन भोर हरवा में कोयली बजैये हो, जखन भोर हरवा में कोयली बजैये, सजनी के साजन ले लई खसो, प्रेम सुधा टप टप बरसैये। ओ यारा, ओ यारा, ओ यारा। जखन भोर हरवा में कोयली बजैये, सजनी के साजन ले लई खसो, प्रेम सुधा टप टप बरसैये। ओ यारा, ओ यारा। बहुत सुंदर गाना जे छै अपने सब सुनलहुँ। आशा अछि बहुत नीक लागल हैत, आनंददायक जे छै से कर्णप्रिय जे छै से गाना सब अछि। और आगू अहाँके पूरा गाना सेहो बहुत जल्दी जे छै से अहाँ सबके सामने जे छै रिलीज भऽ जायत। ओना मैथिली चैनल अछि, ओहि पर जे छै से ओ अहाँ जे सब सर्च कऽ लिअ और ओहि पर सबटा गाना लगभग जे छै से कंटिन्यूअसली अपलोड कऽ रहल छथिन और अपने सब लग जे छै बहुत जल्दी अपलोड भऽ जायत। हुनका सब्सक्राइब कऽ लेल जाउ और ओहि पर जे छै से लागल प्रीत अहाँ सबके अपडेट जे छै से लगभग भेटैत रहत। बढ़ै छी कनि एक रति आगू, समय चूँकि कम अछि तऽ बहुत सारा जिज्ञासा अछि और अहाँ सबके लेल जे छै से ई नव फिल्म जे आबि रहल अछि ताहिके लेल जे छै से हम कतेक बेसी से बेसी जिज्ञासा अहाँ सबके शांत कऽ दी।